मारक मारै छी। ओ बा गो मैं देखली बोली। बा जल्दी दो मौरी सजेगा राजा को लड़का लड़कवा सिर को छोटी शोभेगा गल में मोती। हमरा करैत हमरा नहि मन होइया, आब सकै नहि छी कोनो काम काज मे। हम जाइ छियौ ई बाहर। बात- हाँ, की हाँ, कहली? जाओ बाहर। हाँ, की कहली? अहिना अहाँके खाना ताना बना बना कऽ दैत रहम हाँ। आ भरि भरि थारी जे छै से अहाँ खाइत रहू। हाँ। आब हमरा जे छै से डाल काम करैया, देह काम करैया, ने घर के काम काज में सकै छी ने भानस में सकै छी। हाँ, कहलहुँ जे बौआ के बियाह कऽ लियौ जे पुतहु कम से कम अरे घर में सुन बात के रहतै। सुन बात के सुन, तोरा दम्मा ठेसी पकड़ने छौ, काज राज नहि होइ छौ तऽ तू अपना जगह पर रह। हमर 50 इंची के सीना अखनो छौ, कह तऽ हम दोसर बियाह कए लै छी, लेकिन बेटाके जे कहमे जे विवाह कए लिअ से बेटा एक साथ जोड़े वाला नहि छौ। बेटा बुझलिही? ठीक बा। तोरा जे छै से मुँह में के छेड़ दतो मुँह में? ओकरा- जो ने कह लेगा ने, जो ने। ओकरा तू बसा के रखली है, मलगोबा दै छी, ओकरा पैंतुआ दै छी, ओ खा के कतौ पसरल रहै छौ, ताश खेलाइ छौ। हाँ, एहन बेटा हमर- छै बियाह करे वाला? हमर बेटा ताश नहि खेलै छै, ओते उमर भर ओकरा बियाह के अखन तऽ रे मरसा अरे। कहै छै जे हमरा जे छै सीना ऊँच छै, हम अखनो बियाह कऽ लेबै। तू एको गो हमरा जे छै से घर रहि सकै छै, कम से कम घर में पुतोह रहत तऽ भानस भनसा सब कऽ करत, कपड़ा लत्ता धोत, अपन दूरा दरवाजा के बाद के जेना अरे तेना काम बात करत। हमहूँ बुझलियै, तू एको दिनक हमरा कमाइ देखा दे ने जे फलां दिन 10,000 कतौ से अन्ने हो, 50,000 अन्ने हो, एहन के के बियाह करतै? रे मर्दाबा, हाँ। जखन जे घर चुऐ छै तऽ खुदे छाड़ि लै छै। हाँ। केकरो भरोसे नहि रहै छै, बाबा भरोसे फौदारी नहि लड़ै छै, अपने से रहै छै। भगवानक भरोसे भरोसे नहि होइ छै, जे हाथ पैर लारै छै ओकरो भगवान मदद करै छथिन। ने तू समझ रहल छै बेटा बियाह करे वाला भेलो ना, तब दिमाग तोरा आंखि छो के आलू के फाँक छोड़े। अरे बेटा बियाहे केला से हौ, हाँ। कहने जे रहिया हाँ, हाँ। बियाह के बारे में, तऽ की भेल? अच्छा अच्छा, तू बियाह करबी? तऽ बियाह नहि करबै। अरे मुंह लगै छौ तोर हुक्का सुरफुक्का जकाँ। मुंह लगै तू छै हुक्का करबी जकाँ। बियाह तऽ तहन की? तऽ धीरे धीरे उमर बीतते तऽ मुंह हुक्का की सिलर जकाँ लागतै। हाँ तऽ लागतौ तऽ- जवानी में ने बियाह होइ छै। अरे तऽ तू एको साँझ हमरा खुआबै के अपना परिवार के हमरा औकात देखा दे ने जे फलां ठाम से खुआबै के गप करै छौ। यौ, जखन बियाह भऽ जाइ छै ने तऽ ओ अपन जे छै व्यवस्था कऽ लेतै, देखो सोचतै। देखो देखो देखियौ। माय कते सहिए ने बुधियार कहि छै। रहल छै। ढेरी मुगिया चलि गेलै देवता पर, देवता के अगर देवतो कहै छै। ए, सुनो सुनो है? मैं ठीक कहै छौ। हाँ। पहिने सिखे ओतै की कहै छै, कोनो बोलो आबै छै ओकरा पहिने कन्हा पर भार दै छै हाँ। तब ने खेत जतै सिखै हाँ, छै। बूढ़ भऽ गेलै, सठिया गेलै एगो मर्दा। दातमैन जे करै छै ओहो जहन माय बाप सिखबै छै तहन सिखै छै। अखन तऽ तू देखबो नहि केलियै पाइ केना होइ छै। हाँ। अरे खेतक आड़ि पर तू हाँ। जेबे नहि करै छै। ए, माय गे, हैं? समझा समझा बुढ़वा के, हमर आधा उमर होना बीत गेलै, समझा। तू जे बात के तेर जे छै तिरने छियै, आइ काल्हि के समय साल नीक नहि छै। अगर जे बेटा हाथ से निकलि गेल तऽ हाथो तर के गेल, पैरो तर के हे, गेल। हे। केना अहाँ बात मानै छियै? हे लेलहा से केओ ना हमे बियाह कह दै करतौ। छियौ बाद में केन हमर पगड़ी क्या गिरेली, ई क्या ई नहि खोज हमर टिक क्या गिरेली, बौआ। पहले हम कह दै छियौ। बौआ, अगर कर रहल छै 3 साल 4 साल से। अच्छा तू अस्थिर रह, बियाह अस्थिर हेबे रहबै। करतै, बुझली आब ने? कहिया अस्थिर रहबै? व्यवस्था हमरा से उमर हेतै। के छोरा सबके गोदी में हाँ। खेलबै छै, हमरा नहि चिल्लल छै, छै जे हमहूँ खेलाबियै 2 गो 3 अरे गो के। एकटा विवाह में कम से कम 8 लाख रुपया बियाहे तक चतुर्थी तक खर्च भए हमरा जाइ छै। कल 8 लाख कतऽ से लाबी? हमर किडनी बेच दे। आब की बौआ, एने सुन। तें ने कहै छियौ तू कमाइ के जा ढंग। कहली ने तऽ बाप के तऽ जे छै से बहुत करेज तोड़ वाला जे छै से तू बात कह देली। हाँ। आ बेटा भऽ के ई बात कहली, अगर जे छै से दिमाग अगर खुलतै तऽ सही अही लगन में तोरा बियाह भऽ जेतौ, आ नहि थेथर हेतै मर्दबा तऽ नहि समझतै, इज्जत खोर हेतै तऽ नहि समझतै। ओहिमे हम कहाँ कहै छियौ जे बियाह नहि कर तू, पुतोहु नहि आर खूब सेवा करा, मुदा कनियो कमाइ के जे जगह पकड़तौ तखने ने हेतौ गे। ई क्या बात तू मर्दबा बुझबही? जे अथी होइ छै काल्हि के डेट में जे अगर कुछो भेलै तकर बात तू देख। जाबत तक 10 लखिया कोनो घटक नहि हेतौ और 1-2 लाख कमो देतै ताबत बियाह नहि हेतौ। हे हमरा बिना रे बियाह नहि बौआ, हेतौ। की कहै छौ गे? देखी हम चललियौ। रे बाप घर छौ पैसा के संपत्ति के भूखल, उ इज्जत के और समय के और उम्र के नहीं देखै छै। तऽ तू तऽ देखी ने, तू देखी ने। तऽ हम मौगी भऽ कऽ हम जाइए खोजै ले। तब क्या बाप खोजतै ने? तोरा नहि भेटै छौ। आब केना बियाह हेतै? सुन ने। की? तोरा जे छै से दोस्त महिम छौ ई, उ काकी सब हाँ, के तू पुतोहु। हमरा कही ना ऑर्डर तो दे दही। तऽ भौजाइए लग तऽ ओकरा कहिते रहे ने नैहरा में, आ बापे ओहन भऽ गेलो तऽ की करही, बात नहि मान। तू ऑर्डर हमरा दे दही ने। छियै हम अपन अथी देने रहियै, मांगि कऽ लाबै छियै। काकी खाना बनेलियै हन, जो खा लेगा जो। ठीक छै, हम खा ले जाइ छियौ। नहीं माय, काकी की कहै छियै? ओहि दिना जे सब्जी देलहुँ रह बाटी दियौ ने हमर। दूर कनिया, बाटी हमरा रखले, हम खा नहि गेलहुँ हन बाटी। आँय ताकै छियै तकर बाद अहाँके हम बाटी लऽ कऽ देब। हमरा गाय में माथा एखने आइ हमरा नहि माथा खराब करू। काकी की भेल अहाँके? हम की कोन सी बात कहि देलियै जे अहाँके एते कनिया माथा गरम अहाँ भऽ कैला गेल? बात करबै? हमर अपने से बेटा से हम तंग छी, बुझलियै? हँ घरे परिवार से हम तंग तबाह छी। हम अहाँके की कहम? कहू कनिया, हमर बेटा बियाह करे वाला नहि छै। गई में एते उमर भऽ गेलै बौआ के, आब तक में बियाह भऽ जाना चाही ने। आ से अहाँके ई भैंसुर नहि बुझै छै। हमर घरवाला टटीबा की कहै छै जे अखन कोनो उमर भेलै जक जे 10 लाख गिनती देतै, जे 10 लाख 15 लाख गिनती देतै, सब गई सामान में देतै, तकरा से हम बेटीके देखियौ बियाह। काका ने पैसा के दहेज के पीछू पड़ल यऽ आ बेटा आइ काल्हि के जुग जमाना खराब छै, कतौ से उठा के लाबि लेल आ कहियो उल्टा सीधा कांड करि देत तऽ कतौ देखबै के बस मुँह नहि रहत। अहाँके मुँह में घी सकल। कनिया, इएह बात हम अपना घरवाला के कहै छियै जे समय साल खराब छै, आइ जे कोनो कतौ से उठा के लऽ आयत। उठा के तऽ उठा के कहै छै हाथो तर के गेलै, पैरो तर के गेलै, कतौ जोश पावर में कतौ उल्टा सीधा करि देलक। कुछो आँय? आ चाहे जे छै से कोनो जहरे माहौल खा ले जा, कुछो कऽ लेतै तब फेर लेबै। उएह तऽ। लेकिन ई मर्दाबा हमर घरवाला नहि बुझै छै। ओकरा से छोट छोट के सबके बियाह भेलै, बाल बच्चा भेलै। ओहो तऽ आब एतऽ तऽ मुँह खोलि कऽ कहलखिन कि जे बाबू हो, हमरा बियाह कऽ दे। गै माय, बताबू तऽ कहतै नहि? हद से ज्यादा कहै छै माय बापके टाइम से पहिले ओकर बाल बच्चाके बियाह करि देना चाही। जब टाइम भेलै बियाह करि देना चाही आ जब टाइम से टाइम भऽ गेलै उएह ने तऽ मुँह मुँह खोलि खोलि कऽ नहि बोलतै? मुँह खोलि कऽ कहलखिन, तैयो ई मर्दाबा कहै छै ओ फुफकार तुफकार से नहि हेतौ, जब तक जे छै बेटी वाला ओते रुपैआ लऽ कऽ आबो तऽ हम बियाह कऽ देखियौ कऽ मर्दाबा चलि। अहाँ माय छियै, माय भए कऽ ओकरा देखियौ कहलहुँ लड़की की? उड़की खोजियौ। कहलहुँ कि जे हम कतऽ खोजबै? अगर अहाँके नैहरा आरमे कोनो हेतै एहन लड़की तऽ बोलू। लड़की तऽ छै, ढेरीके छै, लेकिन कहै छी एते दहेज मांगै छै तऽ केना करि कऽ? दूर जाउ, बज्जर खसै दहेजमे। अहाँके कतौ नीक खानदानी लड़की छै तऽ हम हेतै तऽ मंडिलोमे कऽ लेबै। कहै छै भेल बियाह मर करता के धिया छोड़ि कऽ लेतऽ कथी? अच्छा सुनू ने। हँ। जाइ छी हम, बातचीत करै छी, आगू बातके बढ़बै छी तऽ हम अहाँके खबर पहुँचायब, ठीक यऽ? ठीक छै, पहुँचाइए देब कनि। हेतै ने झट सना बात हेतै, आही लगनमे पट सन बेटाके बियाह कऽ लेबै। ठीक छै, तऽ हम जाइ छी, हमर बाटी बौआके हाथ भेज देब। ठीक छै, हम भेज देब। अहाँ लेल खवासिन राखि दे, बुझलियै ने? कोनो तरहक दिक्कत नहि हेतै। अरे बुढ़िया मरे वाली छै ओतऽ। तऽ देखियौ तऽ अहाँ सबके बुझैके चाही ने जे भैगना नमहर भऽ गेल, सियान भऽ गेलै, जवान भऽ गेलै, तब एगो रिश्ता देखियै। की कहलियै नन्दो, ई तेहन अहाँके नन्दोस यऽ, ओ तऽ 10 लाख रुपैआ लेतै मर्दबा तब जाकऽ जे छै से बेटाके बियाह। आगे। अच्छा हे कनि केना रुकू, गप करै छी? रुकू भौजी, रुकू। केकरा से करबै? मामी से बात करै छलियै तोरे बारे की विचार करली? बियाह शादी नहि करबी? हाँ रे। अबरी हमर बियाह नहि करेली तऽ हम मर कटि जेबो, बौआ। कोनो भागि पेरा जेबो। एहन बात नहीं बाज। हमरा दुनू प्राणी के तू आँखि के तारा छी। तू जाय कुछो कऽ लेबही तऽ हमरा दुनू के जी के की हेतै? जीते जी मर जेबै। बियाह करा ने जल्दी। हेतै हेतै। मामी सबके हम फोन केलियो हन, मिर्चैया वाली कनिया के फोन केलियै। है देखी, है देखी, जवान कनिया आनि देलियै, तू कहलियै थूक नहि फेकते, कते तू सेवा करे में। अरे केकरा लाव ना बाबा, हमरा लाव ना हो। हैं? हमरा ने है तोरा हमरा अपने तोर मैं हतो रे। मैं तू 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 गोर लाग, गोर लाग। अरे तो रे कह बाजार खसुआ कहै छै अगल बगल के लोक नहि कहै छै, नाक लोक ठूक फेकै छै। ई तू की कहली हमर सौतीन? है तऽ सौतीन तू आब रहै वाला छै दुनिया में? तोरा टीवी टीवी धए लेलको तऽ। रे टोटी वाला, तोरा टुनकी वाला, तोरा टीवी यहाँ टीवी पकड़ने छौ, बीमारी पकड़े छौ। हमर बेटा जुआन गाय कुमारे। देखी, हम जवान। तब जाके जे छै से तू कह के लेलही। ए बुढ़बा, हम तो चल हमरा तू कनिया लावला। अरे बकला हाथ तऽ तोरा तऽ हम आब बाद में बियाह करबो। तोरा बियाह, आइ बियाह के भूत हम छोड़ा दै छौ। आइ हम नागिन अरे बनि के तोरा हम हे समार, हे समार। तोड़ि दै छियै। अरे छै नहि। हे, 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 एकरा के माही। कतौ तोरा से नहि भेटलो, इएह बुढ़बा तोरा पसंद। हे समार, हे समार। तोड़ देबै राइ सरे। अरे हे सुन, मार मार। तू पहिने परिछन कर। भाइ कर पैसा मार। पैसा। पहिने परिछन तऽ झन करबिही कि तू मारि पीट करै छी गै? हैं? बज्जर खसा दे, परिछन करे, परिछन करो, अहे देखो। परिछन करबो रे, परिछन अहे, कनि गपो कए के देखी ने गै, लाज कते शरम नीक नहि छै ओकर तोरा भेलौ स्वभाव ने? गै। तू जे छै से हमरा सएह से तू बियाह केलही गे? हमरा तऽ लाज शरम नहि छै, तोरा लाज शरम नहि छै? हमरा सामने में हमर घर वाला के मारै छी? दिमाग ओ बा गो मैं देखली बोली, देखली ए, बोली। बचिया, जा तू जे देखी। छै से जा अथी जा, कचरी खाय के तोहर समय हेतौ। देखी। ता तऽ ई मनसा बुढ़वा चलि जेतौ चचरी पर टटीबा। ऐ हम आँय? जेबो, हमर सीना चचरी पर चलि जेतै हमर बेटा। डोर में छै देखी। देखी। ई लगै छै एकर माय नहाय तऽ आइ लगै छै जेना बहू नहाय। अगर 30 वर्ष टटीबा की जीबै, केलकै? 30 वर्ष में ओकरा 3 गो धिया पुता हेतै, बुझलिही? आ सब जवान रे सबक बियाह, ततेक हमरा देह बियाह। ताकत छै गे। पहिले तोरा दुनू के हम भोग हुआ देबो तने कहै छै मरल सौतीन कहल नहि जाय जिंदा सौतीन तोरा तोरा तऽ हम मारैत मारैत जे छै से हड्डी पर कबड्डी गे माय, खेल गए हमरो एगो एहि बात पकड़ि दे तऽ दोसर बढ़िया से रे बाबू, एकरा से तोरा- नीक करि दे रे तोरा बहन से उहरी ढेरी से नहीं हम तोरा बियाह करो ए, तोरा नीक से मुंह सुआ मोबाइल के बात करू उर्री डर्री नहीं करू देखी गे माँ, देखी। करके लावे लगे देखी गे कहै माय, छौ तोरे इज्जत पे रहलो बचिया हमरा घरचिया नहीं कहू समझ गेलिए देखी केहन तोहर जे छै नीच खानदान छौ देखी, केहन तोरे बाप माय इज्जत छौ पे छौ। अगे आब दियाद नहीं भेलो हे कनी गोड़ एक एक रति लागि लियौ अरे कतबो खटखटाइ छै बज्जर खसै जे गोर गो तो गोर लाग अरे हमरा तऽ लगल के कनी लागैयो तऽ दही गोड़ काटीवा चुपचाप तू एहि घर से चलि जो अच्छा अच्छा जत्ता से लऽ के अयली तत्ता के दही गो भगा। नहीं तऽ तोहर आब जिंदा रहना जे छै से तोहर मुश्किल हो माने गेल तोहर बाप ई घर बनेने छौ एते से सब कोई तोहर बाप हमरा देने छौ। जहिया तू जे छै से हमरा पर टक बड़ा कनि ओरा शरम लाज नहि भेल गाम समाज के हे बकलेला लोक की कहतै बकलेला फुफुका तू चुप रह ने हमे चुप तोहर बियाह रहबै। हम करेबौ हमे चुप लेकिन रहबै। घर अंगना देखै दुआरे केओ चाही ने रौ तें आनि देलियौ जे ई माय जे छै से- हमरा हमरा हम कतऽ जेबौ गई भाग तऽ कतऽ जेतै ओ नहि जेतौ भाग के अखन नया छै बेसी झगड़ा नहि कहि उठा के बजारि देतौ छाती पीछे फाटी फोड़ के ताला तोड़ के घर जेबै देखी घर के नहीं जाए अरे एखन कथी ले नया हम झगड़ा करै छी गई देखै छी माय रे नीच खानदान के छै रे रे खानदानी रे तोरा कहि रहियौ ने अरे हमर हमरा बियाह नहि नहि करी रही तऽ ओकर फल कतऽ रोड पर से लड़ी हन कोनो जे रोड पर? उड़ी ढेरी के कनि मुँह कान देखी तक अहाँ कहलिए हमरा कोई ने कुछो घर में वास्ते किए बजैया अच्छा बाजै छौ पर इलाज भए जेतै ने अहाँ स्थिर रहू रे ने। बुढ़वा बाजतै ने अगरबत्ती देखाइ अगरबत्ती अगरबत्ती गे अगरबत्ती। तोरा हम नसना तोड़ के रख देबो उ जे छै तोरी ससुरा छौ तोरी दादा के केना सामान तोरी लग छौ दादा छौ अरे अरे नया छै एखन कथी झगड़ा करै छी केना तोड़ियौ? कनि घरमे रहऽ दही ने 10 दिन गे के मेरे में मुंह कते चमकै छै रे हमरा देखी युद्ध छै, तोरा जे युद्ध करै छौ देखै छी अखने ए अखन गैला तऽ बियाह सामने नहि होइ छौ भेलै। दादा के सामने लोक कतौ चलबी तऽ कते के लगतै तऽ कही हमर दादा लगतै लगै छौ सएह ने का एकरा हम ए केना मरो, माय आय कहबै एकरा हम माय कहबै केना धो बज्जर खसा दी है तोहर से हम छियौ तू एक पेनो मारलक कोनो बात बात के बुझही ई अखन जवान छै अखन से जे घर सम्हारतै बुझली ने तऽ काल्हि तक मतलब ओ ओ बढ़िया जकाँ घर रे सम्हारतै मनसा तू घर सम्हारे लै छी आ हमहूँ तोहर बहू छौ तूहो कान खोलि कऽ सुनि ले हमर बेटा अखन शादी करे वाला देखी एकरा ले तू रिश्ता खोज के अगर तू बियाह करती रह त चाबस मरद समझती रह नहीं त तोरा हम एक मार हम अखन तक तोरा दुनू के पगड़ी ढोलियो बियाह नहि करलियो भाई के हमरा अरे लूर नहि घर रहै। बसऽ दही। ई बुढ़वा भाई के बियाह कर लेलकौ जो तू हमरा लूर नहि रहै जो तोरो जे मन त से करिहे जतम होत त जाके जो हमे जे से से नहि के बजै करबौ छी पहिने बुढ़वा के चाप चढ़ा के मारबौ हमरा मारि दे हमरा मारि दे जे कर हमरा हमरा पूरा मारि दे। आधा करबौ हे, हे, सुन, हे, हे, रख ले बा। ए, की बकवास? हमरा मारि देबह तऽ खाना पीना सब बंद भए जेतौ ने तोरा कमाइ छौ ने कर ओहो कमा कऽ हमही हमरा दै सब छियौ हमरा सब बुझली ने भए जेतै ने तू एकरा माय बुझही हम तोरा 2 साल में बियाह करा देबौ अरे नहीं आब हम बेसी केना माय कहबै लोक की कहतै गाम अरे के हो 26 लाख देतो आब तोहू पर तोरा हम बियाह करा देबौ अरे अब देखियौ तऽ पहलवान जकाँ करै छै हगे हे तोड़ के हम दुन्नू के हम बाप तोड़ रौ के बाप रख दै छी दम गुस्सा छौ काटी एते बात किया है। तो करै छी गै आँय? एते तो किया कर जाबो हड्डी बियाह पर करा जे के लो छै से कभी- तोरा कथी होइ छै रे? काटी बात है। बाप रौ बाप रौ बाप तोरा कथी बुझाइ छौ? की तोरा बुझाइ दै छौ? आइ तो हम नंगर कऽ कऽ दै छौ अबे तोरा। मरि जेबै गै, बीमारिया छै, मरि जेबै गै। घर से भागा। एते तो नहि ने कर गै। चुपचाप चल जो भाग एतऽ सँ। चुपचाप चल जो, हम ढाइ देबो कपार। चलू फेर घुरि। भाग एतऽ।